आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ पते अछि कि हमरा लोकनि एखन प्रकाशनक पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के चारिम अध्याय आ तकर 4 पद सँ लऽ कऽ 11 पद धरि देखब। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि सरदुयनो के पाथर छठम पाथर छल जे नवा यरूशलेमो में बने में सहायक सिद्ध भेल रहैक। प्रकाशनक पोथी तकर 21 अध्याय आ तकर 20 पद में एहि बातक बाजल जाइत अछि, जकरा हमरा लोकनि पिली एनी कहैत छी, जे एहि बातक खोज सरदीस में भेल रहैक। एहि रंग में एहि बातक मजगूत आ चमचमाबऽ वाला एकटा चमचमौआ लाल रंगक के पाथर छलैक, जे सरदीस के पाथर के महायाचक के पटुका के प्रथम पाथर छल, जे रूबेन प्रजाति के प्रतिनिधित्व करैत अछि। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी के अध्ययन काल में तकर एहि विषय में देखने छलहुँ हेँ। अर्थात प्रथम उत्पन्न भेल याकूब आ प्रभु यीशु मसीह त परमेश्वर के पिता के पुत थिकाह। ओ त मृत्यु में सँ प्रथम पुरुष जन्मल रहैत, अर्थात मृत्यु में सँ प्रथम पुरुष छलाह जे नव जन्म प्राप्त कयने छलखिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी। हमरा लोकनि देख रहलहुँ हँ कि पनसोखा, जे ग्रीक भाषा में अर्थात यूनानी भाषा में आइसोस कहल जाइत अछि, ओकर अर्थ होइत अछि हालो सेहो होइत अछि। और एहिठाम पनसोखा तऽ बड उत्तम कथाक दिस लऽ जाइत अछि। जाहि बातक हमरा लोकनि एजेकेलक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 28 पद में देखने छलहुँ हेँ। जँ अहाँके इच्छा अछि तऽ अहाँ देख लिअ। एजेकेलक पोथी 1 अध्याय तकर 28 पद में एहि बाढ़क बाद में जे न्याय भेल छल तकरा बाद पनसोखा परमेश्वरक बाचाक याद दियाबक लेल एकटा प्रतीकक रूप में बनि गेल रहैक। ओ कहै छथि जे अब धरती का ओ कहियो पानि सँ बर्बाद नहि करताह। देखियौक 9 अध्याय के 13 पद आ तकरा बाद 15 पद। एहिठाम एहि बातक महाकलेशक कालक बातक न्याय के छोड़ि दियौक। ई तऽ सब किछु एहि तरह कहैत अछि और यह तऽ न्याय संगत अछि और यह पनसोखा एकटा न्याय आ तकर न्याय के बाचा के प्रतीकक रूप में एहिठाम बनावल गेल छलैक। हमरा लोकनि देखैत छी कि पनसोखा सेहो परमेश्वरक उपस्थिति के विषय में कहैत अछि आ तकरा देखा कऽ परमेश्वर एहि बातक चेताबैत छथि कि अहाँ ई नहि बिसरायब कि परमेश्वर नहि छथि। धरतीक रंग हरा अछि एहिठाम सलाह अछि जे भविष्यवक्ता हबक्कूक ई त एकटा बड सदाकालक बचा छनि। इब्रानियों पोथी तकर 3 अध्याय तकर 2 पद में एहि बातक विषय में सेहो बाजल गेल छलैक। अहाँके लग जो पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हैं। और परमेश्वर एहि बातक एहि रीति सँ करता। ओहि सिंहासनक चारू कात 24 टा सिंहासन अछि और ओहि सिंहासन सभ पर 24 प्राचीन श्वेत वस्त्र पहिरने बैसल छथि और हुनका सभक सब माथा पर सोनाक मुकुट छनि। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी 4 अध्याय तकर 4 पद में देखै छी। अब सवाल अछि जे एहि सिंहासन सब पर प्राचीन सब के छथि? प्राचीनक लेल ग्रीक शब्द अछि प्रोस्टोपेटुरस आर एहि बातक हमरा लोकनि एहि शब्दक देखै छी जे बनल गेल अछि, अर्थात ई छोट टा शब्द छोट नेन्हाक विषय में कहैत अछि, अर्थात स्मरण कराबैत अछि जाहि बातक हमरा लोकनि अपन जिंदगी के प्रकथन में अपन जिंदगी के अनुभव में देखै छी। जाहिठाम हमरा लोकनि विश्वविद्यालयीय स्तर तरह के शिक्षा में पाबै छी, मुदा जँ हृदय में प्रभुक लेल प्रेम नहि रहत तहन विश्वविद्यालयों शिक्षा सँ कोनो लाभ बेसी नहि भेटत। आ हुनक में हुनका सँ पुछलनि जे ओ सब की कथा कऽ रहल छलाह। हमरा सब स्वर्गक विषय में कथा कऽ रहल छलहुँ हैं, ओ छोट लड़की उत्तर देली। बा बढ़िया, ओ एहिठाम एहि संदर्भ में बजलाह। हुनक में पुछलनि जे शिक्षक की बाजि रहल छलखिन। ओहिठाम खाली 2 बात एहिठाम ओहि रीति सँ सन्मुख में आबि गेलैक जे बड गंभीरता में छल आ तकरा बाद ओ सभ्यता के विषय में बताबैत अछि जे यह बात मनुखक सभ्यता के प्रतिनिधित्व करैत छलखिन। हमरा सब जानै छी जे इसराइली सभक प्राचीन जे सब रहैत ओ सब कलीसिया के प्रशासनक सम्हाले छलखिन और कलीसिया के प्रतिनिधित्व सेहो करै छलखिन। तीतुसक पोथी तकर 1 अध्याय तकर 5 पद के जँ अहाँ देखियौ तऽ पायब। हुनका सभक एहि व्यवस्था के विषय में यूहन्ना के काल में लोक बड स्पष्टता के साथ बुझैत छलखिन। ई सबटा जे 24 टा प्राचीन के छलाह, एकटा प्रश्न एखनो सन्मुख में उभरि कऽ आबैत अछि जे ओ सब पूरा कलीसिया सँ पेंतिकोस्तक दिन सँ लऽ कऽ प्राचीनक रूप में बता सकैत छथि, अर्थात हुनका सब गोटे के ओहिठाम सँ उठा लेबल गेल रहनि। एतद हम बाजि सकै छी जे ई एहिठाम कलीसिया स्वर्ग में छल बा अछि। उज्जर वस्त्र पहिरने जे लोक सब छथिन ओ धर्मी यीशु मसीह के प्रतिनिधित्व करैत छथि। देखियौ दोसर कुरिन्थियों पोथी तकर 5 अध्याय आ तकर 21 पद क। सोनाक मुकुट एहि बातक बताबैत अछि जे कलीसिया में मसीह यीशु राज करता है। देखियौ पहिल कुरिन्थियों पोथी तकर 6 अध्याय तकर 3 पद क। और यह तऽ कनेक रूप में बताओल गेल अछि। ई एकटा तऽ ई न्याय यीशु के न्याय सिंहासन पर सँ होइत छल, वएह बात जे अहाँ कोना क कोन रीति सँ अपन परमेश्वरक लग जा सकलहुँ हैं। ओहि सिंहासन में सँ बिजली आर गर्जन निकसैत अछि और सिंहासनक सन्मुख में आगिक 7 टा दिया जरि रहल अछि जे परमेश्वरक 7 टा आत्मा छनि। आ जाहि कालक एहिठाम दर्शाओल गेल अछि ओ अछि वर्तमान कालक। ई तऽ बड़ बड़का इच्छा, ई नहि कि ई बढ़ि गेल अछि, ई तऽ ओहिठाम भऽ रहल अछि जतऽ एहि बातक होमऽ आवश्यक छलैक। बिजली आ गर्जन भऽ रहल छैक। ई सर्वदा मध्य में आदरक विषय आ विचारक अनैत अछि कि मनुख परमेश्वर सँ डराबैक इंगित एहि दिशक दिस करैत अछि। हमर मतलब यह अछि जे एहि अवस्था में मनुख आबि गेल छथि, अर्थात न्याय तऽ हुनका संगे होबेटा करतनि। आर शोर सब ई कहैत अछि जे न्याय आबऽ वाला अछि, आनन फानन में परमेश्वर फैसला करऽ नहि जा रहल छथि। मुदा ई तऽ सिंहासन पर सँ फैसला आबि रहल अछि। एक गोटे हमरा आबि कऽ बाजने छलखिन कि ओ परमेश्वर अनेरे न्याय करता की? हम हुनका कहलियनि जे नहि, परमेश्वर कहियो अनेरे न्याय करऽ वाला नहि छथि, किएक तो न्याय के सर्वोच्च सिंहासन पर विराजमान छथिन, ओ सर्वशक्तिमान छथि, तहन हुनका किनको से डर नहि छनि। एतद ओ कहियो कोनो दबाव में आबि कऽ न्याय नहि करताह। परमेश्वरक सत्ता तऽ आत्मा छनि आ पवित्र छनि आ आत्माक दिस स्पष्ट निर्देशन हुनक छनि। 4 टा जीवित प्राणीक विषय में तकरा बाद हमरा लोकनि एहि अध्याय में देखै छी। आर ओहि सिंहासनक सन्मुख में बिल्लोरक समान कांचक जकाँ समुद्र अछि। सिंहासनक बीच में और सिंहासनक चारो कात में 4 टा प्राणी जिनक आगाँ और पाछाँ में खाली आंखे आंख छनि अछि। प्रकाशनक पोथी 4 अध्याय तकर 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। काँचक समुद्र ई तऽ ओहि बातक दिस इंगित करैत अछि जाहि बातक ई बनल नहि होइत अछि, आर ई समुद्र परमेश्वरक न्याय आसनक सन्मुख अछि। दोसर ई बात अछि जे न्याय पर एहिठाम देखावल गेल अछि दया पर नहि, ई समुद्र पवित्रता और धार्मिकता के दर्शाबैत अछि। अर्थात परमेश्वरक पवित्रता आर हुनक धार्मिकता एहि बातक स्पष्टीकरण कऽ दैत अछि। ई परमेश्वर महान धार्मिकता के बताबैत छथि। प्रभुक धार्मिकता के जिक्र अछि पहिल थेसलोनिको पोथी 3 अध्याय तकर 13 पद में एहि बातक बताल गेल अछि, जाहि सँ ओ अहाँक मनक एहन तितिर बितिर कऽ देताह जहन हमर प्रभु यीशु मसीह अपन समस्त पवित्र लोकक संगे आबेक तऽ ओ हमर परमेश्वर और पिताक सन्मुख में पवित्रता में निर्दोष ठहरेक। पहिल थेसलोनिको पोथी 3 अध्याय तकर 13 पद में एहि बातक बताल गेल अछि। ओ 4 प्राणी वास्तव में ओ 4 जीवित प्राणी छथि। ओहि बातक लेल ग्रीक शब्द अछि जाओ, ओहिमे सँ हमरा अंग्रेजीक शब्द जू के बनावल गेल अछि। एकर अर्थ अछि जतऽ जंगली पशु पक्षी के जे खतरनाको छथि हुनका ओहिठाम समेट कऽ राखल जाइत छनि। अहाँ सब एहि शब्द सँ परिचित छी जे अंग्रेजीक शब्द अछि। आ जहन हमरा सब अध्याय 13 में पहुँचब तहन हमरा सब एकटा जंगली पशु के देखब जे ओहिठाम भेटाइत छथि, मुदा ओ तऽ अलग शब्द अछि आर ओ एकटा अलग तरहक पशु छथि। आर ई तऽ बस जीवित प्राणी छथि जोर जंगली पशुक जकाँ देखावल गेल छनि, मुदा ओ एहि बातक ऊपर जोर देवल गेल अछि जे ई सब जीवित प्राणी छथि, अर्थात ई सब केओ जीवित प्राणी छलाह। ई 4टा जीवित प्राणीक आगाँ और पाछाँ में बहुते आँखि छनि। ई हुनक सचेतन अवस्थाक विषय में और अवस्थाक विषय में जे जागृत अवस्थाक होइत अछि काल तकरा विषय में कहैत अछि। एहि दुनूक दिस इशारा कऽ रहल अछि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ एजेकेलक पोथी तकर 1 अध्याय आ 5 पद सँ लऽ कऽ 10 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, किएक तऽ पिता परमेश्वर कोनो बातक लुका कऽ वा छुपा कऽ नहि बताबैत छथि। आ तकरा बाद 10 अध्याय तकर 20 पद में ठीक एहि बातक बताल गेल अछि। आर यशायाक पोथी में जे एहिठाम सराफीमक विषय में बाजल गेल अछि तकरा विषय में अहाँ देख सकलहुँ हेँ। कने अहाँ हमरा संगे देख सकलहुँ 7 पद के पहिल प्राणी सिंहक जकाँ छथि आ दोसर प्राणी बछड़ाक समान छथि आ तेसर प्राणीक मुख मनुखक जकाँ छनि और चारिम प्राणी उड़ैत उकाबक जकाँ छथि। एकर मतलब यह भेलै कि यूहन्ना अपन दर्शन में ओहि चारो प्राणी के आकार प्रकारक विषय में बड़ स्पष्टताक साथ देख रहल छथि, हुनका झलक रहल छनि। हम हुनका सभक संगे छी जे एहि प्रत्येक पशु के सुसमाचार सँ जोड़ि कऽ देखैत छथि। हम बाजब जे ई तऽ पक्का अछि और ई प्रश्न में बड़ सम्मोहनक कृपा कऽ रहल छथि, अर्थात प्रभुक वचनक दिस एकटा महान सम्मोहन के एहिठाम व्यक्त कयल गेल अछि। पहिल जीवित प्राणी सिंहक जकाँ छथि और पहिल सुसमाचार प्रभु यीशु मसीह के राजाक रूप में प्रस्तुत कयल गेल छनि। ओ राजाक रूप में जन्म लेलाह आ राजाक रूप में जीवित रहलाह और राजाक रूप में मुलाह और ओ राजाक रूप में पुनर्जीवित भेलाह आ ओ राजा बनि कऽ पुनः आबि रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि मत्ती रची सुसमाचार में देखै छी जे सबटा बातक बाजैत छथि। ओ राजाक रूप में काज कयलाह। याद करियौक जे परमेश्वर बजलाह जे यहूदाक गोत्रक लोक, अर्थात ओ यहूदा के गोत्रक सिंह छथि, अर्थात एहिठाम बाजल गेल अछि कि ओ यहूदाक गोत्रक लोकक सिंह समान छथि, अर्थात राजा जे राज करैत छथि आ राजा तऽ यहूदा के गोत्र में सँ औताह आर तब तक ई नहि होइत जाबे धरि ई बात ओहिठाम होइत जे हुनका करबाक छनि। ओ यहूदाक गोत्र सँ फरक नहि कयल जेताह, अर्थात अलग नहि कयल गेलाह। दोसर जीवित प्राणी बछड़ाक जकाँ अछि। ई तऽ भरमाबऽ वला पशुक जकाँ अछि, किएक तऽ पालतू पशुक देखावल जा सकैत अछि। मरकुस अपन सुसमाचार में एहि बातक बतौने छथि, अर्थात एहिठाम ओहि विषय में बताओल गेल अछि कि कोनो मनुख सुसमाचार रहित भऽ कऽ प्रभुक लग में नहि आबि सकैत छथि। यीशु मसीह के सेवकक रूप में प्रस्तुत कयल गेल छनि, अर्थात मरकुस प्रभु यीशु मसीह के मनुख जाति के एकटा सेवकक रूप में प्रस्तुत कयने छथि। एहि सुसमाचार में सामान्य बातक नहि देवल गेल अछि, मुदा की बदलाव देखाई पड़ैत अछि अहाँ चाहब तऽ जानि सकलहुँ हेँ। ई काज सब प्रभुक दिस सँ अछि हुनके दिस सँ छलनि, अर्थात नियुक्ति छलनि। मरकुस रचित सुसमाचार मसीह के सेवकक रूप में प्रस्तुत कऽ दैत अछि। तेसर बात, तेसर जीवित प्राणी के चेहरा मनुखक जकाँ रहैक। हमरा लोकनि अब देखै छी तेसर जीवित प्राणी के दिस इशारा, अर्थात तेसर जीवित प्राणी के चेहरा मनुखक जकाँ छलैक। तेसर सुसमाचार अछि। अहाँ देख सकै छी कि कोना के हमरा लोकनि एहि चारो जीवित प्राणी के चारू अर्थात चारिटा सुसमाचारक रूप में देख रहलहुँ हैं। ओ अछि लूकाक रचल सुसमाचार। लूकाक रचल सुसमाचार हुनक पुतक रूप में प्रस्तुत केने छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह के पुतक रूप में प्रस्तुत करै छथि, अर्थात मनुखक पुत। एहिठाम हुनक मानवता के अर्थात मानवीय देही के विषय के ऊपर आख्यान कयल गेल अछि। चारिम बात, अर्थात चारिम प्राणी उड़ैत चिल्लाबैत जकाँ लागैत अछि जे मसीह यीशु के पुनरुत्थानक विषय में कहैत अछि। ई बात यूहन्ना रचित सुसमाचार में दिखाई पड़ैत अछि। आ यह पशु सब संसार के पशु के दुनिया के विषय में कहैत छथि, जेना कि प्रभु के दास कहैत छथिन, सिंह जंगली पशु के तरफ इशारा करैत अछि, बछड़ा घर वाला पशु के प्रतिनिधित्व करैत अछि, मनुख समस्त जीवित प्राणी के रूप में उज्जवल मानवता के उज्जवल भविष्य के दिस इशारा करैत अछि, आर चारिम बात जीवित भेनाइ मनुखक उद्धारक दिस इशारा कऽ दैत अछि, किएक तऽ नव धरती आ नव स्वर्ग के निर्माण कयल जेतैक। अहाँक तन कोनो गाछ वा आवश्यकताक पड़त, मुदा अहाँ ओहिठाम जेबाक जरूरत नहि अछि, किएक तऽ समुद्री विभीषिका आरम्भ भऽ जेतैक। एहि बातक भविष्यवाणी एकटा प्रभुक महान दास अपना रीति सँ कयने छथि। ई पावल जाइत अछि, अर्थात एहि बातक सत्यात्मक रूपे एहि विधा पर देखल जा सकैछ। आ साँप तऽ किएक तऽ अपन जे बहुत बातक बाजैत छथि, मुदा ओ मरम्मत नहि करैत छथि। चारो प्राणी के 6-6 टा पाँखि छनि और चारू दिस और अंतर में आँखि छनि, आर ओ राति दिन बिना परिश्रमे कयनहिये एम्हर ओम्हर करैत रहैत छथि। पवित्र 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 प्रभु परमेश्वर शक्तिमान जे छलाह आ जे छथि आ जे अबैया छथि। प्रकाशनक पोथी 4 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हैं। ई छबो पंखी ईसाया के लिखल बातक दिस इशारा कऽ दैत अछि, जाहि बातक अहाँ देख सकलहुँ हैं ईसाया के पोथी तकर 6 अध्याय आ तकर 2 पद में। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ देख कऽ पढ़ि सकैत छी। ई बातक बजाबैत छथि जे ई तऽ वर्तमान काल अछि, ई तऽ ओहिठाम अछि जतऽ महा कलेशक कालक इजोत लोक देखाइ पड़तैक कि देखियौ घोर अन्हार होबयवला अछि आ सम्पूर्ण मनुख जाति जे एहि धरती पर रहताह ओ घोर तकलीफ में आबि जेथिन। ओ लगातार बड बेर बेर एके बातक कहैत छथि, पवित्र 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 परमेश्वर पवित्र छथि, किएक तऽ प्रभु परमेश्वर सर्वशक्तिमान छथि। आ ठीक यैह कथा अछि जाहि बातक ईसाया अपन पोथी में कहैत छथिन। ईसायाक पोथी 6 अध्याय के 3 पद, ओ एक दूसरा सँ शोर पाड़ि पाड़ि कऽ बाजि रहल छथि, अर्थात बाजि रहल छलाह, सेनाक यहोवा पवित्र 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 छथि, समस्त धरती हुनके सँ छनि, अर्थात हुनके सँ भरपूर छनि। ईसायाक पोथी 6 अध्याय तकर 3 पद में पढ़ि कऽ अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हैं। आ जे छलाह और जे बजलाह ई बात निश्चित रूपेण प्रभु यीशु मसीह दिस इशारा कऽ दैत अछि कि प्रभु यीशु मसीह अबैया छथि। ओ इशारा करैत छथि आ बहुते आरंभ में स्वयं के जे चिन्हा दैत छथि, चिन्हा दैत छलाह जे मात्र एकटा बाट छथि। अहाँ देखियौ आगाँ ओ कहैत छथिन कि हम आरंभ वा समापन दोनों छी। जाहि बातक हमरा लोकनि ओहि भाषा में अल्फा आ ओमेगा कहैत छियनि। प्रभु परमेश्वर एहि बातक जानैत छथि आ जे छथि वा जे छलाह आ जे अबैया छथि, ओ सर्वशक्तिमान छथि। प्रकाशनक पोथी 1 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि सेहो एहि बातक देखने छलहुँ हैं। ओ हमरा सभक लेल चिन्हल गेल छथि, हमरा सभक लेल चिन्हावल गेल छथि आर हमरा सभक लेल दुख उठौने छथि। जे परमेश्वर अहाँक लेल बा हमरा लेल दुख उठा रहल छथि, हुनका अहाँ बा हम कोनो अनुचित रीति सँ नहि देख सकलहुँ हैं। आ जहन ओ प्राणी हुनका जे सिंहासन पर बैसल छथि आर जे युगानुयुग जीवित छथि, महिमा आर आदर आर धन्यवाद करब। आ तहन 24 प्राचीन सिंहासन पर बैसयवला अर्थात बैसयवला के सन्मुख में खसि पड़ताह आर हुनका जे युगानुयुग जीवित छथि, एहि बातक प्रमाण करबा के आरो अपन अपन मुकुट सिंहासनक सन्मुख में अनबाक विषय में कहै छथिन। हमरा लोकनि देख रहलहुँ हैं प्रकाशनक पोथी के तकर 4 अध्याय आ 9 पद सँ लऽ के 11 पद के। ई कहैत छथि कऽ देबनि, हे हमर प्रभु आर परमेश्वर, अहीं महिमा आर आदर आर सामर्थ्यक जोग छी, किएक तऽ अहीं समस्त वस्तु के सृजन कयलहुँ हैं आर ओ अहीं के इच्छा सँ छलनि और सृजल गेलनि। प्रथम महापूजना के हमरा सब स्वर्ग में देखलहुँ हैं। ध्यान दियौक, प्रथम महापूजन के हमरा सब स्वर्ग में देखलहुँ, मुदा ई कखन? ई तऽ लगातार होमय वाला एकटा प्रक्रिया अछि, अर्थात क्रमबद्ध चलय वाला एकटा प्रक्रिया अछि। दोसर शब्द में बड़ाई और आराधना ई तऽ एकटा स्वर्गीय और अनंत कालक प्रक्रिया अछि। ई काज कहियो बंद नहि रहतैक, चाहे ई धरती पर हुएक आ किएक नहि स्वर्ग में। ई काज परमेश्वरक बनावल सृष्टि के हरदम स्वर्ग में कहैत रहैत अछि। ओहिठाम पवित्र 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 लोकक कहनाइ जरूरी अछि। ई तऽ स्वर्गीय काज अछि, अर्थात स्वर्गीय काज के विषय में एकटा घंटी अछि। की अहाँ स्वर्ग में जा चाहैत छी? जँ अहाँ जाय चाहैत छी तहन ई आदत अहाँके लगाबऽ पड़त कि अहाँ बेर बेर कहियौ कि हमर पिता मजबूत छथि, हमर पिता बहुत धन्य छथि, हमर परमेश्वर पवित्र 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 छथि। एकटा नीक प्रश्न अछि जे अहाँ किएक स्वर्ग जाय चाहैत छी? की एहि तरीका सँ स्वर्ग गेनाइ वा कोनो बातक छोड़ि देनाइ बड़ जरूरी काज भऽ जाइछ? अहाँ हृदयक आराधना सँ की परमेश्वर सँ आराधना कऽ रहल छी? बाकी अहाँक लागैत अछि कि अहाँ सत्य रूपे अपने प्रभु के अपना हृदय सँ धन्यवादित कऽ रहलहुँ हैं? किएक तऽ ओहिठाम बहुत नमहर काल आराधना में बिताबऽ पड़त। आदत धऽ लिअ, आदत लगा लिअ, किएक तऽ जहन अहाँ स्वर्ग में जायब तऽ बहुत नमहर नमहर काल अहाँक आराधना में बिताबऽ पड़त। एतद एहि बातक आदत एहि धरती पर एहि ठाम लगा लिअ आर हुनक देवल मुकुट के हुनक सिंहासनक सन्मुख में राखि दियौक। कलीसियाक मुकुट प्रभु यीशु मसीह के चरण लग में राखक अछि। ई तऽ समर्पण आर आन विधाक एकटा स्वरूप अछि, किएक तऽ हमरा सब अपन अपन मुकुट हुनका शरण में राखऽ जा रहल छी। जे मुकुट प्रभु के दिस सँ अहाँक भेटल अछि वा हमरा भेटल अछि, एहि मुकुट के अहाँक वा हमरा प्रभु के शरण में रखबाक अछि, किएक तऽ हुनको द्वारा समस्त बातक सृष्टि कयल गेल छनि। प्रभु के एकटा महान दास एहिठाम एहि बातक बड़ सुन्दर पोथी में लिखैत छथि। ओ कहैत छथिन कि ओ किछु बातक ऊपर ध्यान देबऽ जा रहल छथि। ओ बात बड़ महत्वपूर्ण अछि, ई हमर विचार अछि। जीवित प्राणी महिमा और बड़ाई प्रभु को कऽ रहल छथि आ जे सिंहासन पर बैसल छथि हुनका धन्यवाद दियौन, आदर आ महिमा हुनका दियौन। ओ सब हुनक विचारक लेल महिमा दऽ रहल छथि, किएक तऽ ई तऽ छथि ओ जे छथि जे हुनका लग बैसल छथि। 4 और 20 ई दुनू में कोनो अंतर नहि। कलीसिया हुनक आराधना एहि द्वारा खाली नहि कऽ रहल छथि कि ओ अनेरेक छथिन, मुदा कलीसिया के परमेश्वर दयालु बनौने छथि और वह दयालुता में हुनका जीवित रहबाक जरूरत छनि। दोसर शब्द में कलीसिया एहि छोटटा धरती सँ बनाओल गेल अछि, मुदा परमेश्वर बहुत बृहत काज कऽ देतैक। आब जे किछु बचि गेल तकरा ऊपर हमरा लोकनि दोसर दिन मनन करब। अब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँ सँ विदा होय के बेरा भऽ गेल अछि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।